हम चुलबुल झा अहाँ सब गोटे के प्रणाम करै छी। आइ हम मधुश्रावणी पावन के सम्पूर्ण जानकारी अहाँ सबके देबऽ जा रहल छी। सबसँ पहिने जे नव विवाहिता छथि जिनकर एहि बेर मधुश्रावणीक पावन छनि तिनका ढेर सारा शुभकामना और हम ई कामना करै छी जे हुनकर सबके एहि बार 1.5 महीना के पूजा चलतनि से कुशल मंगल से पूरा भऽ जाय। आइ हम अहाँ सबके बतबै छी जे 1.5 महीनामे पूजा केना हैत, किएक जे कथा तऽ 14 दिनके होइ छै, 13 दिनके पूजा भेल। जेना हमरा पता है जे 14 दिनके पूजा भेल, 13 दिनके पूजा भेल तऽ 14 दिनमे टेमी पड़ल, और 14 दिनके पूजा भेल तऽ 15वां दिनमे टेमी पड़ल। आओर कोनो बेर 14 दिनके होइ छै, कोनो बेर 15 दिनके होइ छै, कोनो दिन 13 दिनके होइ छै तऽ 14वां दिनमे टेमी पड़ै छै, आ कोनो दिन 14 दिनके होइ छै तऽ 15वां दिनमे टेमी पड़ै छै। लेकिन कथा तऽ 14 दिनके होइ छै। एहि बेर तऽ पूजा 1.5 महीनाके छै तऽ कथा ओते कहाँ से अतै, न किताबमे न केकरो अबै छै ओते, तऽ केना पूजा करब से आइ हम अहाँ सबके बतबै छी। आओर एक दिन पहिला दिन से 13 दिन तक कंटिन्यू कथा चलत, और कंटिन्यू कथा होयत। आ लास्ट दिन के कथा जाहि दिन टेमी पड़ैया, टेमी एहिबेर 19 अगस्त के टेमी पड़त। ओहि दिन जे राजा सिरकक कथा होइए मधुश्रावणी के दिन, एहि बीच में लास्ट दिन जहिया टेमी पड़त तहिया राजा सिरकक कथा होयत। और बीच में 13 दिन के बाद 5 गो बिन्नी के 5 गो फकरा होइए से पढ़ब, और फकरा पढ़ब, 5 गो बिन्नी पढ़ब। आ ताहिके बाद गौरी जी के, गौरी के पूजा करब, विषहारा के पूजा करब, पाँचों बहिन के लावा दूध चढ़ायब। और अगर संभव होयत तऽ 2 गो महेशवाणी भोला बाबा के और गौरी के गीत गा के गौरी के पूजा करब। पूजा करब जेना सब दिन दूध लावा चढ़बै छी तेनाहिते चढ़ायब, फूल चढ़ायब, नींबू गाड़बै। और 13 दिन के कथा सुन लेब, ओहिके बाद बीच में नमक न खायब, मतलब जेकरा ससुरा में जेना होइत रहै छै। हमरा जेना पता चलल जे मधुश्रावणी में फकरा सुन के रातों में कोनो होइ छै, दीप दीपहरा जागू घरा, मोती मानुष भरू दौरा, नाग बरे नागिन बरे नागिनी के वंश बरे, से पढ़ि कऽ आ 3 बेर क्लैपिंग ताली बजा के और सुत रहे के। 5टा बिन्नी होइए, जहन 13 दिन के कथा के बाद सब फकरा आ 5 बिन्नी पढ़ि कऽ फूल चढ़ायब, गौरी पूजा विषहारा लाबा दूध चढ़ायब, सबके नाम लऽ कऽ फूल चढ़ायब, नाग नागिन पूजब, बिन्नी 1.5 महीना सुनब, यदि सकब तऽ नमक नहि खायब आ नहि सकब तऽ नमक खायब, लेकिन 15 दिन के बाद नमक खायब, किएक जे खायले नहि रहत तऽ पूजोमे मन नहि लागत। आओर जेकरा ससुरामे जेना होइ छै, ककरो दिनमे खाइ छै रातिमे नहि खाइ छै, आ ककरो एतऽ दिनोमे खाइ छै रातोमे खाइ छै, तऽ अहाँ सबके नवविवाहिताके ससुरालके जे नियम होयत सेहे पालन करब। आर प्याज लहसुन नहि खायब, आर सकब तऽ 1.5 महीना एके बेरी खायब, आ नहि सकब तऽ 15 दिन के 13 दिन के बाद दुनू टाइम खायब, खाली प्याज लहसुन नहि खायब, अरबे अरबाइन खायब। और एतबे मधुश्रावणी पावन के जानकारी हमरा लग रहल से अहाँ सबके बतैली। यदि कोनो बात के त्रुटि बुझाय तऽ हमरा क्षमा करब, हमहूँ कतौ से सुनलहुँ हैं से अहाँ सबसे शेयर करै छी।